हैया या से कहियो कते खोजले हाँ ओहि घरमे देखली ताला मारल तऽ हम कहलियै ले सारा मेहनत पर पानी फिरलै आ कोनो फायदा नहि लेकिन आब ऊपर कतौ ने कतौ मिल हाथ लागि जाइ छै बैगन कते नीक है एकर भरता बनेबै आँय भरता तरुआ धानी के चटनी टमाटर सलाद बनेंगे इसको गोभी हैया ऐसा पहले कि कहिया बे हाँ चलो निकल चले छी सबसे नीक निकल चले छी तब धरा जाब तब मारि बड़ खायब कोबी के तरकारी बनेबै हम आलू के उसैन कऽ कोबी में फिटबै आय हाय खाय हाय में मजा आबि जेतै लहसुन अदरक पीस कऽ देबै कते सुंदर लगतै मनसा चल ना चल ना आओ आओ चल बाप रे बाप ततेक भीड़ छलै मार्केट में मत पूछू कहै छी गेलक एते भीड़ बुझियौ तऽ ताहि दुआरे अहाँ अन्हार कहै छी भऽ कि गेलै। सबेरे सकाल निकलल करू घर से अहाँ तऽ हमर बाते नहि मोजर दैत रहै लिया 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 सामान सब अखन तक खानो पीना नहि बनलै हम कखन खाना बनेबै कखन की करबै हम जाओ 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 घर खोलू आ खाना पीना के तैयारी करू तैयारी करू बाप रे बाप मन अकछि गेल ये मन अकछि गेल एना करू जल्दी जल्दी खाना पीना बनाउ आ भरि पेट खायब आ तब आराम करब लाउ तऽ कुर्सी कनी बैसै छी लिअ अहाँ बैसू लाउ हम देखै छी हँ खाना सबके तैयारी करू करू तैयारी आ आइयो कथी सब बना दू तरकारी में बुझाउ अरे कथी सब बनायब हाँ। तरकारी में तऽ हेबे करत आलू हैत कोबी हैत बैगन हैत धनिया पत्ता हैत सब मिक्स कऽ के आ बढ़िया जगह बनाउ ने तरकारी अच्छा ठीक है हम बना दै छी बढ़िया जगह बनाउ तरकारी गम गम करे जैसे तरकारी आ खा के जे सुतबै तऽ एके बेर भोरे में उठल जेतै ओना थाकल हारल चलिए की करू सब्जी चावल बना दै छियै गेदा गेदा सब्जी के पतिया की भऽ गेलै बुझो सब्जी तऽ यहाँ पर धऽ के गेल छलियै हँ बाप रे की भऽ गेलै सब्जी हमरा किछु समझ नहि आबै यौ कतऽ गेली की भेलै ये यौ सब्जी के पतिया तऽ हम टेबुले पर धऽ के गेल छलियै सब्जी के पतिया नहि देखै छियै अरे भाई ओतै देखी गन ओतै देखी चल गन चल चल वहाँ चल कतऽ कतऽ आओ हाय देखियौ यहाँ टेबुल पर हम धऽ के गेल छलियै नहि है बुझा यहाँ पर एहि धऽ के टेबुल पर? हाँ हाय तऽ एतऽ से के लऽ जेतै अहाँके नहि विश्वास है तऽ उठा के देखा दू रुक भाई हम देखा दै छी हमरा की देखियौ जा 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 ना है सब्जी गे की या तऽ भऽ गेलै गे तऽ तू ओतऽ राखि के गेली तऽ एतऽ से के लऽ जेतै यौ, हमरा तऽ एतऽ खुद बिलेट के समझ चोराबै आबै। है एतऽ से के लऽ जेतै तरकारी के भाई ओते बोरा पट्टा सब लोक के पड़ल रहै कन खलिहानी सबमे से लइए नहि जाइ कन आ तोर तरकारी लऽ के चलि जेतौ तऽ हमरा की कहै याद करी ठीक से कतौ घुसिए नहि हेबी तू यहाँ हे भगवान हम ओतऽ पर धऽ देले छलियै टेबुले पर धऽ देले अरे छलियै काल्हि खुना आनि देलियौ कि नहि तोरा आँय, आनि देलियौ कि नहि सब सब्जी सब तऽ आब हम की करियै हम घरे में तऽ धऽ के गेलियै कि बाजार लऽ के चलि गेल छलियै साथे जे अहाँ हमरा बजै छी मुगी हमरा माथा नहि भूका फेर माथा भूकेबे तऽ हमरा फेर हम जाके हम खेबो पीबो नहीं करबो जाके सुति रहबो। तऽ कथी बनैया एखन खाना? की बनैया? छुच्छे भात बना दू, नून तेल भात खेबै? तू चुप के खराब करत। जो आँच फूक कन पहिले, जो आँच अच्छा, फूक के फूक के पहिले रखै खाना छी बना, खाना बना। हम कनि कतऽ चौरा जाइ छियै? चौरा पट्टी वाली अंगना जाइ छियौ, ओकरा ओतऽ देखै छियै हरा सब्जी सब एतै तऽ लऽ के आबै छियौ। ठीक है, लेके जो आउ अहाँ। जो। बाप रे बाप, मौगियो भुका के राखि दैया हमरा, मौगी भुका के राखि दैया। आँय, तरकारी के लऽ जेतै घर से हो भाई, के लऽ जेतै? आ से मौगी एको रत्ती बुझै नहि या। की करू हम, हमहूँ की करियै, केम्हर केम्हर करियै? थाकल मारल आयल छलहुँ बाजार से, कहलहुँ कनी काल आराम करब जाबे खाना बने हे ताले। के दाय के दाय, सब दिन नून रोटी खाइत खाइत मन हमर अकैस गेल छै। से तऽ सहिए बात कहै छी। ताहि दुआरे कहलियै आइ कुछ नीक नीक खाय के मन करे है तऽ किया ने निकल जाओ। निकलली तऽ देखलियै वाह, हाथ लग गेबे केलै। बढ़िया टोप। अब अहाँ बताउ, हाँ। एहि बैगन के एहि कोबी के की बनाउ? बैगन के भरबो आ तरुओ बनबै के छै। भरुआ तरुओ? हँ, दुनू चीज एकदम मांस जते खेबै, जेना मांस नहि लागै छै तेना खाय मे नीक लागत। आ कोबी के तरुआ, तरुआ बनाउ की तरकारी? ई अकर खाली तरुए बना लेब। तरुए? फ्राई कऽ। कोबी के? अरे वाह, हमर राजा जी, बड़ तरुआ खाय के मन करै छै। आँय? अकर एकदम अथी बना लेब। टमाटर के आगि में चूल्ही में सलाद पका बना कऽ, के आ चटनी। चटनी चूल्ही में पका के बनेबै, धनिया दऽ कऽ गम गम करते खाय तऽ की स्वाद औतै से भैया। चुटुर चुटुर एकदम हम बड़ बड़ खेबै। दोसरो अंगना में गमक चलि गेल। सही कहै छियै। आइ ये ई बात दोसर के केना पता चलतै, केना पता चलतै कि अपना सब ई सामान चोरी कऽ के लेलियै? ओहो में की तब भम्मा वाली के बता सक कोई शक्को नहीं करते, कियाकि भम्मा वाली के घर वाला चुनाव बुझते है कि हमर घर वाली के याददाश्त कमजोर है, कमजोर है। कोनो चीज जे कतौ रखै है तऽ बिसरिए जाइ है। बिल्कुल मौगी नहि मामा वाली बिसरि जाइ है। अब ओकर घर वाला सबटा बात बुझे कि हमर घर वाली के से तऽ याददाश्त बुझिते कमजोर है, तो बुझते मजाक करे है। अगर कहबो कल के ममिया कि हमर सबका सामान चोरा के लगल तरकारी वाला, तो विश्वास नहीं करते ओकर घर वाला। विश्वास ई बहिनी, ई देखहक तरकारी के पथिया। हम दुनू प्राणी खोजि रहल छी अपना घर में आ तरकारी के पथिया देखक केना चोरा के लऽ के चलि एलै। आँय, जेनाहिते हम तरकारी खरीद के राखि देने छलियै घर में तेनाहिते हेकन तरकारी ओहिमे। आ से देखहक मौगी गे, नहि पता चलतै हमरा सबके, नहि पता चलतै। हमर बहू बड भुलक्कर आ तू बड़ चौंसठ जे तू चोरा के लऽ के चलि एले। आँय, देखहक जब बदमौगी के देखक ना। भैया, धाय धाय तरुआ काटि लै छै की? धाय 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 तरुआ काटि लै छै की? मुँह तकबा धाय किसना चूल्हा फूकि कऽ आ तरि लेबै धाय धाय गरम गरम, अपन संगे जी के खुआ देबै हम। खूब खाउ, पकड़ि के खाउ। हाँ, पकड़ के खूब खाओ ना, खाओ खूब तरुआ भुजरुआ सब भुज भुज के खाओ ना। तरुआ भुजरुआ। भाई, जाओ, भाई, भाई, भाई। आ तू क्या जाओ, तू क्या जा, यह काम कर जा, यह काम कर की भेल यौ चुनाव बौआ? भाई, कथी की भेल? कथी की भेल? चोरनी के काम करे छी, लाज नहीं लागैया? चोरनी के लाज नहीं लागैया? कथी चोरनी? हम कथी चोरा? कथी चोरनी हम दुनू प्राणी यार? ए, बेसी त बेसी बाजा नहीं तू। कथी ने बेसी बाजा नहीं। कला ने बचतै? भाई, तू तो छेबे छला चोरबा, लेकिन तोर बउआ एक नंबर के चोरनी आई। कथी के चोरनिया? हम कथी चोरे नहीं छी? ई देखियो त। हमर कथी है? हमर हम हर कथी जे घर में घुसना है। कथी छियै ई? कथी छियै? देख त, देख त, हमरा घर के देखे जा, कोबी एने बैगन टमाटर धनिया पत्ता सब चोरा के ई हम कीन के आनलहुँ अपना घर में हन। हम पर से के लौला हटिया पर से। एहन हमरे जे से के उपाय हो, खरीदे के उपाय हो? हां ना, उपाय है। उपाय नहीं है। एक रुपया के जे सुपारी खरीद के खेतो तै के तो उपाय ए, नहीं है। आ कहाँ- तरकारी खरीद के तोरा देतो। कहाँ हम दारू पीना हर इंसान आबे के तरकारी के झगड़ा। बाप के आलू दारू पीना हैं, इहा काम कर छ। ई पथिया हमरा घर के है कि नहीं? हाँ, हाँ। पतिया ई हमरा बैगन- छोड़ के चल जावे सब, हटो। है, बेसी बाजू नहीं। कथी बाजू नहीं? हमरा झगड़ा करे के कोनो विचार नहीं है। हमरा अपने न कोनो विचार या ककरो से झगड़ा करे के हैं। की बुझे छै बाहर के लोग, बाहर के लोग? आ खैते हम देखा दै छी अहाँके। में की छै? फरियाबै में की छै? बाप के अलुआ वाला बात ले बाजा तू हैं? वो बाप के अथवा नहीं बाजू। आयो सुन सनाटा में हमरा घर में कुछ राखल रहते त एक मतलब कि चोरा के चल भाव। तो फरन पर क्या के पकड़े? है, ला ला। कथी दिया? बैगन के- हमर बैगन लाना, हमर कोबी लाना, हमर टमाटर लाना। बाप के हो कथी से के नहि छै? लिखा उसको तो है नहीं था। से के लिखा है नहीं था। ओही के बैगन है, कहीं टमाटर और कुछ नहीं केकरो। गे गे, हम कोनो नहीं सुन लियो। आय, जे कहे चली बमा पुरवाली के याददाश्त कम है कन नहीं सुन लियो। सुन लेलकै, बुझा तो बुझ आ गेल। एते तक सुन लियो कि चूना लाल ओकरा ओ अपना बहू के बात पतियेबे नहीं करे ही कन। आय, हम नहीं बहू के बात पतियेबे, हमरा बहू के एते याददाश्त कम है। हां हां, हम एना किया बजबै, किया एना बजबै? छोटा के मौगी नहीं तन गई। हाँ, जे मुँह कान केहन सुन्नर हो कन आ चालि किया एहन छुछुनर वाला राखै छै हैं चोरनी के जे काम करै छै कभी नहि सएह के कमा खटा के दतो खरीद के खैये खेबे हैं सएह के कमाई में घून धेने हो गे घून धेने हौ हैं आ तोरा तू केहन छ तू केहन छ हौ हैं? हम केहन छी लोक के तऽ कदीमा चारे चार चारे चारे तू चोरबै चोरबै तऽ एतबे का भऽ गेला कदीमा जकाँ हैं आ तू आब चाहे जा बैगनो कोबी सब चोरबै लगू हैं आ एते तऽ की बौओ के सिखा देलक चोरबै के धंधा फक तोरा पर पंचायती बैसेबा तोरा दुनू पंचायती बैसेबा बौआ केहन बात कर छी नहीं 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 केहन बड़का फसान में फंसा दे बौआ हे परोक्ष में जे हमरा घर से भौजाई लगब चुनल बौआ हे फाट होली में हमरा रंग लगौने छलियै भौजाई लगब हे बाप के अलुआ रंग आब नहीं लगेबो तोरा रंग। फेर होली अबे हे हे अगहन खत्म होता है पूस माघ आ फागुन फेर होली अबे हे हमरा नहीं खेले के या होली भरि गांव में भौजी है कन ओकरा से खेल लेब लेकिन तोरा से नहीं खेलबो हैं नहीं खेलबो बात करे छै हमरा ना हैं चरनिया चरवा नहीं चरने नहीं बलिया कते बात करैया हमरा ना हाथ कथी हाथ जोड़ केकरो जे कहबै तऽ बड़ बदनामी होत है कथी बदनामी हेतै शराबा होय है कथी बदनामी हेतै है काका हो कथी के शोर शराबा बात शोर शराबा की होइ भेलै छै। रे तोरा तोरा बेटा पुतोह पर हम पंचायती बैसेबा से किया? पंचायती बैसेबा किया? परोक्ष में हमरा घर में घुस गेला है देख तरकारी चोरा के चलि एला हैं? तोरा घर में घुस के तरकारी चोरा के चल हौ गेलै खाय के उपाय नहीं है तोरा सबके नहीं छ छी छी जे कीन के खेबा रे रे कनिया के यहाँ चार सीता हो रे हैं बाबूजी पुतौ तऽ पुतौ तोर बेटो तेने हक नहीं बाबूजी गेल छले नून मांगा तऽ नहीं कोई मिलले अंगना में तऽ कनी उठा के लऽ के चले ले कहले के रखवारी कर देबो तऽ हाँ रख ऐ तो चोरिया कऽ के खायब ना कटवा देब पूरा गांव में हमर नाम चले है आ हमर नाम के डुबावे ला लागल छी अहाँ दुनू कहबै का के पुतौ के देखक चरवा चोरनिया के रौ भगवान, हे भगवान। लाश ए सरवा, शरम तऽ हेबे नहि तोरे करे। कहै छियौ तोरे कमाइ नामे होइ नहि हौ हैं कमाइ छ ताके तारी पिए छ हैं भांग खा लै छ पैसा नहि दै छी घरमे ताहि दुआरे चोरी करे रे घरे घरे इएह चाल से छौ रे पी कऽ के उड़ा पुरा दै छियै उड़ा उड़ा पुरा दै छी किया आ अहाँके केहन छी हैं जे ओ छौड़ा कहत से करब हैं कनिया तोरी मनिया होके बहिन। इएह चाल से तारकै छी एते हमर दिन नाम डुबाबै सुनलियो छी, चलिए भाई डुबाबै मर्दाबा छी। चोरी के है लेकिन आइ पहला बार देखलिए आ सुनलिए है बा मौगी बौआ चोरी के। बौआ चुना लाल सुन ना सुन ना हट देख बौआ हम तोर चचे इज्जत लगबो प्रतिष्ठा सबटा डुबा चचा देबा लगबो। हम तू सबटा डुबा देबा एहन काम नहि की करिया बुझै छ बेइज्जती करवा देबा चार लोया अरे। थूक दिया बा समाज से अरे पंचायत में हमर नाम आइ चल हमरा घर में तरकारी चोरेलकै काल्हि ककरो घर में और डाका डालि देतै बौआ हम समझा बुझा परसू दै ककरो छियै घर में चाउरे चोरा लेतै ते दाइले चोरा लेतै नहीं तो तू बौआ, दबहक हे। ओकरा इनके नीक लगै है अहाँके नहि चोरेबै। ससुर के बेइज्जती करे है जे हम नहि चोरेबै हम नहि नाम चोरेबै। हंसी करवा अरे दिया खीरे हमरा। के चोर हीरा के चोर कहा ही बुझला कि नहीं हम नहीं आइ तू तरकारी चोरेला काल्हि भेने हम फंसा दिया अगर अगर फंसा दिया 10 लाख रुपया छै हमरा घर में, 5 लाख रुपया छै चचा के गोर घर लागै घरारी छियै। बिका जेतै हमर घर घरारी बौआ, बिका हे, जेतै जेबै ओना, बौआ, उजरि जेबै। बौआ, उजरि जेबै। चचा के गोर लागै छियै हे आ हमर इज्जत राखि ला हमर इज्जत राखि ला केकरो कहिहक नहि कहिहक नहि बाप रे इज्जत चलि जायत हमरा पूरा गाँव में बेटा पुतोह के पहिले समझाबा समझा दै छियै समझाबा नीक ढंग से हम ई जे समझा दै केलकै छियै से हम। केलकै आइ तारीख के बाद एहन गलती नहीं करतै नहि करबै समझा दा। नहि पकड़बै हम कान पकड़बै हाँ एहन काम कखनो नहीं करी आ आइ के बाद जे सुन लेलिया आ देख लेलिया तकर बाद तोरा सबके देखा देबा सोझे पुलिस में रिपोर्ट जाके लिखा देबै थाना पर बुझिए तो यो हाँ देख लिए सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियो तो एना करबक चाहिए हाँ भाई सुनै छलियै मर्दाबा सब चोरी के है लेकिन ई तऽ पहिला बार देखलियै हन मौगी भाई चोरी कर ली हाँ बुझियौ आ ओहो की भाई सोना चांदी पैसा कौड़ी छोड़ि के आ तरकारी के चोर तरकारी तरकारी चोरा के चलि गेल हमरा घर से हाँ एना करबक चाही यौ एना किनो नहि करबक चाही एनामे लज्जिया लागत बेइज्जती भऽ जायब आर 10 गो समाज सुनत तऽ की कहत थुथुए नहि देत यौ थुथुए नहि करत तरकारी चोरबै लए जाइ छी तरकारी ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती मौगी आ मर्दाबा केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब बुझलहुँ कि नहि अरे अहाँके कोनो चीजके शौख मनो पूरा करैके यऽ अहाँके तरकारी बैगनके खाइके यऽ तऽ खरीदके खाउ कोबीके तरकारी खाइके यऽ तऽ खरीदके खाउ किया तमसाल एहन काम छियै कखनो नहि करब ये की कहै छी चौरा पट्टी वाली हवे चोरा के चलि गेल छलै गे दाइ गे दाइ इहे छिच्छा बिच्छा कनिया मनिया के बुझियौ तऽ ई हमरा घर से तरकारी उठा के ले गेलक, देखलक कि घर पर कोई नहीं है आ केना हिम्मत पर ले लेके जाय के ये। बाप रे बाप। आय, एना में केकरो पर विश्वास रहते? एना में ककरो पर विश्वास नहीं। आय? काल्हे खुना एहि घर में हम केबाड़ी लगवा दै छियै, एगो केबाड़ी मारि कतौ जायब तऽ ताला मारि के जायब। अहाँके 100 दिन कहलियै कि यो सब काम काज छोड़ू, पहिले गेट लगा दिअ। सही अहाँ बात हमर कहलियै। बात बुझै छियै? नहि, मौगी ऐसा ही भै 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 करैत रहै, मौगी के बात के मोजर दै छियै? आइ काल्हि में केकरा केकरा पर विश्वास करतै यौ, केकरा पर विश्वास करतै? हैं, मौगी मेहर भऽ के चोरी के धंधा करतै, नीक लगतै यौ? हैं, इज्जते प्रतिष्ठा नहि गमेतै ओना में। ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब जे मौगी भऽ के जायब तरकारी घरे घरे चोरबै लए।